ओरिया के चलै है बौआ ओरिया के। हाँ हाँ, कैला ने आँय, हम छियै लड़का जे पैदल जा रहल छै आ लड़का के बाप जे साइकिल पर बैठ के जा रहल है ने, बोझा। लड़की वाला देखते तऽ की कहते? रे हमरा ढाक ढाही जे मारने है, जे डार के हड्डी करे क देने है, बुझलही? तऽ गाड़ी किया नहि कऽ लेला चारि चक्का, जे साइकिल से जा रहल छै घर देखी करेला? ओहिमे आँय? 3000 रुपया लगतै। 3000 रुपया कतऽ से लेतियै हम? हाँ, कतऽ से लेतियै? बचा के रख, मरबा तऽ लऽ जेबा चचरी पर, लऽ जइहा कबर में। ओरिया के, ओरिया के, ओरिया के चल। अब रे बाबू। कते दूर है रे, कते दूर है? अरे अभी बहुत दूर है। ई गाछी पार करबे, अगला गाछी एतै, तब एगो टोल एतै, ओहि टोल के बाद अगला टोल है कर। बुझाक बुझाक। हम्म? बाबू, हम्म? कहलिया कि आब हमरा बैसे दा ना, तू चलाबा ना। ऐ जुग में भूल करे छा तू? ऐ कहले कि हमरा डांट टूटल है, तू कहे छै कि तू चलाबा, चल चला का। बाबू, हाथ दुखा गेलै हमर, प्यारो दुखा गेल चलबे चलबे। सब चीज तऽ ओरिया लेलियै, आब कुछो नहि बाकी छै। पता नहि कखन कुटुम्ब सब अयथिन, कखन फोनो नहि केलखिन। हमरा तऽ होइए रस्ता पेरा नहि तऽ भतला गेलै कि की। ओना हम अपना घरवलाके कहलियै जे हैयौ पहिले बुचियाके सेट उट कऽ लिअ, आ जब सेटिंग उटिंग भऽ जेतै तऽ अगर ओहन लगन उताहुल रहतै तऽ करिए लेबै, आ नहि हेतै तऽ सेट उट कऽ कऽ तकर बाद अहाँ बाहर जायब। नहि के नहि हमर घरवला एगो बात हमर सुनै छथिन आ चलि गेलखिन। जायब, हम नहि कहबै जे आबू। हम अपना बेटीके सब चीज सेट उट कऽ लै छियै आ तकर बाद एके बेर दिन ठेकबै तब बोलबै जा बाबू, आ बियाह शादी हेतै। दा जा, हमर बेटी तऽ बहिर छै, सुनबो नहि करतै। हाँ। पानि राखि दै छियै। आब तऽ किछोके कमी नहि छै। आब अयतै कुटुम्ब सब तब ने नाश्ता निकालबै। पता नहि, कनि फोन कऽ कऽ देखै छियै कतऽ पहुँचलै। टोंग टंग टिंग डिंग डिंग डिंग, पालकी पे हो के सवार चली रे, मैं तो अपनी बहू के द्वार चली रे। अरे पालकी पे हो के सवार चली रे। हे, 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 जा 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 जा। आराम से, आराम से, आराम से। बुझियो। नमस्कार समधिनी। नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। आ ई के भेलखिन? इएह ने हमर छोरा भेलै, हमर बेटा। ओहिनकर बेटा हमर जमे। जे समझियौ, जे समझियौ। बैठू, बैठू। जे समझियौ। सतनाम से आबो, सतनाम से आबो। समधी जी। हाँ। कहलियन। रे मरद पुरुष सब कहाँ देख रहल छी? हम्म? बेटी के बियाह करबै तऽ एक आध गो समाज के लोक रहबाक चाही ने घर देखी में। देखी ठोकन बाबू कतऽ रहि गेलै? सुनथिन। हाँ। दिन दुनिया खराब छै आइ काल्हि। आब लोक लोक बनि कऽ रहि गेलै हन। अरे कोनो पहिलुका जमाना छियै जे लोकके धिया पुताके बियाह शादी नहि होय तऽ करा दै? आँय, आब तऽ एहन एहन कुत्ता बिलाइ सब भऽ गेलै लोक जे भेल बियाह छोड़बा दै छै। सही बात, सही बात। छै कि नहि? कहलियै छै तऽ अरे हम नहि चाहै छियै कि जे दोसर तेसर हमरा घरे कोइ टपे। अरे हम तऽ यहाँ के अगुआ जे है ठोकाय बाबू, हाँ। तकरा बात पे एलियै हन। अखनी ओ फोन तऽ अपने केलियै। दिल्ली में रहै छथिन ना। हाँ। ओ कहलकै यहाँ जाओ, लड़की के देख के यहाँ जे है बात करब। आयल छथिन पानि तऽ। हमरे सब ला पिए ला है। हाँ हाँ, पी पी, ले लिए समझी। बाबू, पिए ना पानि। अहाँ पी, पी। आयल छथिन ओहो गाँव, हुनकर भैंसी बियेले हन तऽ हमरा कहलखिन हन जे गेल कुटुम्ब सब पहुँचै वाला हेत। अरे बोलोरो हम सब एहि दुआरे आनि लेलियै कि आबे के रास्ता नहि ने गली मारि रहै, ताहि दुआरे। चुप कर, एक नंबर के कंजूस छा, कंजर भिखारी मक्खी चूस कहीं के। आबे के रास्ता नहीं रहे, भरि रास्ता साइकिल पर बैठा के तू लेला ना हमरा। बात हाँकि रहलियै हम तब ने दहेज मिलतौ। फेंक रहल छा लंबा लंबा बात फेंक रहल छी। हाँ तऽ गली में कहलियै बोलेरो नहि घुसतै, ताहि दुआरे साइकिले से एलियै हन। जा जा जा, सब केहन बात कहै छथिन। अरे हमरा गली में तऽ यानी 12 चक्का ट्रक एके बेर घुसै छै, हिनकर 4 चक्का नहि घुसते रहे। आँय? बोलेरोबा नहि कहलकै रे जे हमरा नहि ढुकेगा उसमे। हाँ हाँ, इतने फैल है तऽ सही एतने बात, बड़ा केना कोई बात घुसतै? अरे एहि बेर केनाहु चलि एलखिन ने, अगर हमरा हिनकर रिश्ता जुड़ि जैते तऽ बुलोरो की ई ट्रको घुसा सकै छथिन। देखियौ लड़का तऽ हमर जे इएह छै, देख लियौ, एकदम हीरा है हमर बेटा। सही हीरा कहै छथिन, हीरो में हीरा छथिन। बाप रे बाप। हाँ, लेकिन जे कहथिन दुनू के जोड़ी मस्त छै। हाँ हाँ। हमर बेटियो कम नहि छथिन हिनकरा बेटासँ। ए हमरा बेटी से बियाह करे ला तऽ केहन केहन नौकरी सर्विस वाला मारि करै छै, लेकिन हम कहलियै ना, हम ओहि लड़का से बियाह करबै हम अपना बेटी के जे हमरा बेटी के हाथ थैली पर रख के घुमेने फिरे। या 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 हाँ। केहन विचार है यहाँ के, केहन विचार है? विचार अहाँ के महान या। ओना तो हमर लड़का भूगोल, इतिहास, सामाजिक विज्ञान सब Vocational। पढ़ने है। वोकेशनल, साइंस, साइंस, अच्छा। म्यूजिक, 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 ई सबसे पास भेल है। अच्छा, हम अपना लड़की के लऽ कऽ आबै छी। हमर लड़की जे पढ़ल लिखल एहन छै की कहियन, कढ़ाई बुनाई सिलाई आ झगड़े लगौनी में नंबर 1 पर छै। चुगली है, पास केने छै चुगली क्लास सँ। चुगलखोरी में। हाँ, तऽ ओहिमे की कहै छै, ई कोन विषय में आबे, कोन सब्जेक्ट में? ई ई आबै छै लंगड़ा हिंदी जे कहै छै ताहिमे। लेंगड़ा हिंदी, लेंगड़ा हिंदी। हाँ, आबै छी हम लड़की के लऽ कऽ। लड़की के नाश्ता पानी पहले चलाओ ना। अपना मन से कथी ला कहै छै नाश्ता पानी? आब नाश्ता पानी के औकात नहीं होते तऽ कतऽ से करा देतै? भूख लागल है हमरा, बुझले। नाश्ता कऽ कऽ ना आगे बात बढ़ेबै। समझी जी, पहले चाय पी लेथिन, चाय पी लेथिन पहिले। बुझियौ, आगवे दूध के बुझाई है। हाँ हाँ। देखिया लोन ले पक जाए। की बेला हो? जी पे कर दुआ, जी जी पे कर। एखने देखने चा होती भेने आकन। हाँ? राक्षस नहीं पिए तो रहे मुंह पका लेल के। बुझाक बुझाक आदमी नहीं करते नहीं रहा। रे हमरा बुझेले कि ठंडा के हाँ गिलास है हाथ में, तें दुआरे एक बेर सुरक्षा चाय मांगे। नहीं देखा, एक बार तो नहीं भेना की करके चाय कर। बुझाक ए, बुझाक। लो लो फूल गेलै कर। लिअ पहिले नाश्ता कऽ लिअ दुनू आदमी। कहली चाय गरम छलै की? जा तऽ चाय गरम नहि होइ छै तऽ ठंडा रहै छै। बाबू के लोल पकि गेलै। ओ अखनिये गरमा के धिपले धिपले लऽ कऽ एलियै। बुझी जी लहरै है। अच्छा, कोइ बात नहि, खैथिन ने बिस्कुट सब ठंडा जेतै। चाय में भिजा के खा रहलियै बिस्कुट। आँखि नहि देखने छा बाप जन्म में बिस्कुट के की? आँय राक्षस नहीं खाइ छा। बुझाक रे भूख लागल है हमरा। हमरो ला रहे तन हमहूँ लड़का छियै, हमरो भूख लागल, लेकिन लाजे हम नहीं ना खाइ छियै, देखै छा। तू बाद में खइहा, बाद में खइहा। कनी हमरो ला खा ने, खा ने नेमहन खा। लगा छी किया? नहीं नहीं, बाबू के खाइ दियौ। नहीं, नहीं। हम बिस्कुट नहीं खाओ, खाइ खाओ, छियै। खाओ, कोई बात नहीं, बिस्कुट कोई कुत्ता खाइ है खाना, बिस्कुट नहीं खाइ छियै। हम कुत्ता छी, हम कुत्ता छी। हाँ? अरे तू कुत्ता नहीं छा, तू आदमी छा। हमरा कहे के मतलब बिस्कुट कुत्ता खाइ है, कुत्ता के नहीं दे बिस्कुट खाइ ला। अरे हम कुत्ता छी, हाँ? अरे हम कुत्ता छी रे। समझी समझी, मेहमान के कहे के मतलब ई भेलै हमरे जन्मल हमरे चलबै छा का थपिया रखने हां जे हे हे हे। सरवा कहीं के ओ तऽ कुत्ता मारे बिलाई आयल छथिन, एते नहि तमसाथिन। आँय बुझऽ नहि आबै छै? ठीक छै, हम लड़की के लऽ कऽ आबै छी तऽ नाश्ता करथिन। बाबू घरियो टूटि गेलै हमर। बुझा दहेज में कहीं हमरा घड़ी देला। पिन लगवा ली है। बिस्कुट खा लिए चलि गेलै मौगी। खा लिया। तारू सब खा लेलक, तारू। नहीं ले, नहीं ले। मेरे को कहाँ ले? बैठ। खुशी रहो, खुशी रहो। हमरा बेटी के संस्कार में कोई कमी नहीं आ पढ़ल लिखल इजी से लऽ कऽ पीजी तक पढ़ल छै हमर बेटी, घर से लऽ कऽ गाछी तक पढ़ल छै। बाबू कहले कि तू पूछा ना, गार्जियन तू छा त पूछताछ कर। बुझा बुझा रे सरवा रे, बियाह तू करबी कि हम करबै रे? आँय तू अपने से जे है बोला का भूका का पूछता जे करे के से कऽ ले, तोरा ना जीवन साथी बना के रखे के हाउ। लेकिन हम सबके सामने में नहीं पूछबे, हमरा लाज लगे, हम अकेले में पूछे ला चाहे तऽ छी। जो साइड में जो, साइड में तो जो। कह ना तऽ, कोनो बात नहीं। कह ना। समधिनी। हाँ समधी। कहलहुँ कि अपना बेटी के जे है हमरा बेटा जरे ध्यान दियौ, कात में बतियेतै। जा, जा। आ तऽ लाज लगै है का। कोई बात नहीं, जतऽ मन हेतै ततऽ बतियेथिन। अरे हुनकरे ने परिवार होय वाला छै, उएह, उएह। आब जब रिश्ता जुड़बे करतै। अब अपना सबके जमाना नहीं नहीं रहि रहल, गेलै, सही। लड़का लड़की जे बात फिक्स करै वएह फिक्स हाँ, रहि जाइ। आ उहे ठीक होइ छै, कियाकि एक दूसरे के पहिले समझ लै छै तऽ नीक रहै। या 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 भेजू भेजू। जा दाय। चल चल जा एने जा। आब एने साइड में। हाँ, एते रहू, एते रहू। कहली की नाम भेल? एहि बेर आम नहि फड़ल छलैया। अरे बाप रे बाप, साला हम पूछै छियै की नाम भेल तऽ कहै बेर आम नहि फड़ल छल। नाम पूछै छी नाम। आमे हमहूँ कहै छी, नहि फड़ल छलैया। बुझाइ लड़की कम सुने है कि बही रही कन की। कहली बिहार के राजधानी कहाँ भेलै? हमरा बाड़ी में। बाड़ी में यानी पटना अहाँ के पीछुए में है? आँय? कहाँ पदलियै हम अखन? अरे तोरी कहै छै आम तऽ सुने ही मिली। साला लड़की बही रही की? कान तऽ ठीक है। कहलियै कोन क्लास में पढ़ै छियै? कोदारी घरे राखल होतै। हे भगवान, हे भगवान, ई बहिर बता है कन कहै छै कोन क्लास में, तऽ कोदारी घरे में है। कहली खाना पीना बना लै छियै खाना? आ खाना पीना बना लै छियै खाना? थाना पर हमर बाबू अबै छै तऽ जाइ छै, हम नहि जाइ छी। बाप रे बा, कपार फोड़ि के हम मरि जायब, कपार फोड़ि के। ये हम अहाँके कथी कहै छी, अहाँ कथी सुनै छियै? कहाँ किछु सुनै छियै? सुंघै नहि छियै, सुनै छियै। कोइ पदलकै जे अहाँ सुंघबै? कथी सुनै छियै? कान बहिर है अहाँके? आ कान बहिर है, बहिर? ना, हम बहिर नहि छियै। बहिर नहि छियै, समझदार बुझाइ लगै। अहीं बहिर छी, हम तऽ सब किछुके जवाबे दै छियै तखन। अच्छा ठीक है। कहली कोनो लड़को उड़को से चक्कर चले है, प्यार मोहब्बत गुटुर गु? कबूतर छलै एकटा, उड़ गेलै। अरे तोरी के सार, हम कपार फोड़ के मरि जायब। कबूतर नहि कहै छी। की करू, ई हमरा बस के बात नहि। एना करै छी, हम बाबुए के कहै छी। एते रहो, एते रहो, आइते रहो, बाबू के हम बजेने आबै छी। बाबू देखियौ देखियौ देखियौ। अरे बाप रे बाप। बाप के अलहुआ नहीं देखाबै छै। की भेलै, की भेलै? बाबू हमरा बुझाय कि लड़की बही रहे, कहै छै आम तऽ कहै है इमली, ओकरा सुनाइए नहि दै है कान में बुझा। सरबा कहीं के, तोरा पूछे नहीं अबै हौ का? आय अरे कथी तो पूछली तू रे, कथी तो पूछली? बहुत दिन बाद सब पूछलिए, कहलिए कि की नाम भेल, तऽ कोई आम नहीं फड़ल है। जा। उल्टा पुल्टा बात बजै है। उल्टा बात कह रहले हैं? हाँ, एना कर, तू ही जा, तू ही पूछ के आना। अच्छा ठीक है। नहीं विश्वास ठीक होता। है, पहले हम ना पूछे दे। हाँ। तकर बाद की है, तकर बाद रिजल्ट हम बतेबो, तब रिश्ता फाइनल होते। ठीक है? जा। ठीक। जा पूछने जा। बैसू बैसू। बुच्ची, ए बुच्ची। गंदा बात होइ छी। बुझियो गंदा बात केना भेलै रे? धिया पुता जे है, लड़की के मिथिला में बुचिया कहल जाय है का, बुचिया कहल जाय। लैट्रिन कऽ के हम आयल छी। एहन बात अहाँ बजै छी का? लैट्रिन हम कहाँ कहलियै कोनो बात? आँय, कहलहुँ कि अहाँके नाम की है? हम पहिनहु कहने छलियै, आम एहि बेर नहि फड़ल छलैया। बुझियौ बुझियौ, हूँ? ई तऽ उल्टा बात कहि रहल है, उल्टा बात कहि रहल है का। हम कहै छियै नाम की है, तऽ कोई आम नहि फड़ल छलै का। रे अहाँके नाम की है? नाम ललिया कुमारी। या बुझियौ, एते जोर से बजल तब जाके बात बुझलै है। आँय, आ बाबूजी के की नाम भेल? बाजा अखन मंदिर पर बंद छी। बाजा के बारे में पूछलियै ने हम? बाजा के बारे में? बाबूजी के की नाम भेल? की कहलियै? बाबूजी के की नाम भेल? बुढ़बा की बजै छी, हमरा सुनेबे नहि करै छी, बुझबे नहि करै छी। एकर बुझाइ साफे कान जाम है का, साफे कान जाम भऽ गेल छै। ई कोनो बात सुनबे नहि करै है, जाय सुने है तऽ उल्टे बात बाजि दै है का। कतऽ तक पढ़ल छियै अपने? आ कते पढ़ल छियै? की कहै छियै? बुझियौ, मन होइया कपार फोड़ि कऽ मारि देती, कपार फोड़ि कऽ मारि देती। बेटा हमर ठीके कहलकै का। ऐं लड़की बुझाइ बहिर है का, बहिर है का, तें दुआरे ने बात सुनै है, आ सुनबा कहै है तऽ उल्टा जवाब दै है, उल्टा जवाब। रे कहलियै खाना पीना में की बना लै छियै? की बजै छियै, हम नहि बुझै छियै। रे खाना पीना में की अहाँ बना लै छियै? बक हल्ला किया करै छियै? आब हम रिश्ता नहि करब। आय समधिनी, समधिनी। हाँ। रिश्ता हम नहि करब। जा, रिश्ता जा, हम जा। कैंसिल करै ई छी। कोन बात बजै छै समधी? हाँ हाँ। ई कोन बात? अरे यहाँ के लड़की बहरी है। हाय। बहरी। खबरदार खबरदार, यो हमर लड़की किया बहरी रहतै? यौ अहाँ सब बहरा छियै। आखिर की पुछलियै हमरा बेटी से? आ जे हमर बेटी के कहै छियै बहरी? अरे उल्टा समझै है का, हम कहै छियै आम तऽ कहै इमली। इमली। छै। हमर बेटी कहने है तऽ अहाँके ललिया देबियो, कोनो ओकरा अपना नाम पता नहि छै ललिया कुमारी। हाँ, चुप कर। चुप कर। बहिरी बेटी बगला है। क्या? ठोका में हाँ? कथी कला छले हो? वो ठोकाय बाबू, ठोकाय। ठकाई बाबू एक नंबर के दोगला कुटना। साइकिल निकाल, चल। हे, चल, साइकिल ठोकाइ चल। देलियै। तू हाँ, सब अपने बाई बहिर बता छऽ। से बियाह तू नहीं सब करबै। अपने बहिरा छऽ, हाँ, अपने हाँ। पागल छऽ। वही जा ने, तऽ काज छियै। बेटिया के लेल बकले ढलिया बता बहुत बता है। बकलेल हमरा अपन से बेटी के कुछो से कारण। कुछो बात। बाहर के ये साल गाँव बाभन के दान। हाँ, कथी अहाँ पुछलियै हमरा बेटी सँ से कहू ने पहिले। यह ना कि तुम बियाह करबै अपना बेटा बोलू से? ने की पुछलियै हमरा बेटी सँ? बहुत के पुछली अहाँ के। कथी बहुत कुछ नाम नहि छै बहुत कुछ के? बात हाँ? कर रही है आ, कथी बुआ की बात? पुछले बतारी। हाँ? बतारी तू ही तो बहुत पुछली। बात पूछलिए। बहुत हमरा बात में बात। जवाब नहीं देलकै छा। जवाब तऽ पूछो अयबे नहि करैया अहाँ सबके तऽ बपचाल हुआ पुछबै। हाँ? यानी बुढ़बा हम ही सब छी। तब कथी? हाँ? तब कथी? चलिए खाना कथी बनाबै छै तऽ हम नहीं जाइ छी थाना, हमर बाबू जाइ थाना। ओहो, अहाँके अपने नहि सुनायल हल, हमर बेटी कहने है तऽ जे खाना हाँ हाँ बनाबै रहे छै, दियौ। चोखा बनल अपना छै। दही के कोई ना कोई खट्टा गाना बकले वाला रहे। निकला हे, से कुछो ना होय बला। अपन बैगन जे बोगरियो रहे ना टेरा रहे तकर नीके है। तोरे अपन संग सजमन टेरा रहे। चल चल बाबू, चल चल। ए, एहन घर में हमरा रिश्ता यहाँ करो। रिश्ता नहीं एहन चाहिए। रिश्ता बाबू बैठल चले लेना, बैठल। हमरा बेटी के दूसरे, हमरा बैठल, बेटी। चल बैठ बुआ, बगला बैठ। चला बाबू। भीख मांगे सब तो। बाप रे आर ने उपेर छै, ना आबै से छै। बियाह करा बाबू जिंदगी हमर ई तऽ वही लड़की से बियाह करबाबै छलौ रे। चल। मायके झगड़ा होइ छलैया। पगला ओए, पगली बहिरी आय। देखी। एक से तोरा सिखा देलियो रहे ने, हाँ, जे नाम पूछता तऽ कहिहे। कहली तऽ आम नहि फड़ल छी। बाप रे बाप, सहिए कहलकै मानसस गाले बोले तऽ हम जीतै छली। हम ई भूलि जाइ छियै कि धरफड़मे जे हमर बेटी अपने बहिरी छै। आम फड़ छै, आम नहि कहलियो रे, आम नाम। अहिना तू कुमारे बैठल रही हमरा दुआरि पर, बुझली? इहे सब मुनसा अरिया के चलि गेलै भाई के बाहर परदेश कमाइ लए। आँय, आ हम कोइ हमर भाई बाप दुआरि पर नहि आबैया तोरा खातिर कि जन कहलियै कि करम हम कुकुर केने रहियै जे एहन बहिरी नानी हमरा कपारमे सटल। चल चल, बुझलियै? तोहर बियाह नहि हेतौ, चल। तोहर बियाह